अरेरके छै बौआजी चंदन सब ओकर ग्रुपे छै पूरा। बहुत पूरा नागदह बुलेटसँ अहाँके पूरा घुमलै आ तकर बाद एतऽ नहि भेटलियै तऽ घर पर सब उठा कऽ आओर हमरा बहुत मारलक। देख सकै छियै पूरा डॉक्टर विजय मृणालके अत्याचार जे फेसबुक पर लिख दै छियै तऽ ओहिके अथीमे जे हुनकर तू किया पूरा गाँवके बीचमे गोली मारऽके धमकी, मारि देबो आ गाँवके कोइ आदमी तोरा गवाहो नहि देतौ। विनोद नारायण झा गुंडा बनेने अइ, गुंडा के पोसने अइ आ ओ गुंडा के मानि लिअ आजाद देने अइ। हम की कहब, ई तऽ बड्ड नीक काज केलथि। कारण ई बेनीपट्टी विधानसभा एखनो मानि लिअ कहै छै देश स्वतंत्र छै, लेकिन बेनीपट्टी विधानसभा एखनो धरि स्वतंत्र नहि भेलैए। विधायक गुंडा भऽ गेल तऽ बाँकी हैत के गुंडे भऽ गेलै विधायक, तऽ एतुका लोक करतै की? गरीबक बच्चाके मालके अबैके लेल जँ प्रशासन जँ नहि कार्रवाई करै छथि तऽ हमरा सब अनशन पर बैस जायब। चाहे जतेक हुनका हिम्मत हेतनि, जतेक कुदरत करऽ हेतनि, ताहिके लेल हमसब मरऽके लेल तैयार छी, गोली खायके लेल तैयार। सब घीच कऽ मारतै तऽ हमरा मारलक, काल्हि ककरो मारतै तऽ बेनीपट्टी जनताके धिक्कारैत। हम बेनीपट्टी विधानसभा अंतर्गत नागदह गांव में स्थित छी। बता दीजिए बीतल राति नागदह में जे शनिदेव मंदिर स्थित है ओतऽ हुनकर पुजारी जे एतऽ पूजा पाठ करै छथि और मंदिर के जे कार्य करबा रहल छथिन हुनका किछु आदमी आबि कऽ मंदिर के आसपास बजा के हिनका साथ मारिपीट कयल गेलै और एतऽ जतेक सामान छलै सबटा फेंक देल गेलै। विशेष बातचीत हिनकेसँ करब, जानकारी लेब जे के आदमी छलखिन, की घटना भेल छलै और केना की आबि कऽ हिनका बजेलखन, मारलखन हिनका या फिर की केलखन, एहि मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै? हमर नाम तारकेश्वर मिश्र भेल। एहिठमा हम पूजा पाठ करै छी और एहिठमा आयल रही मर्डर करऽके विचारसँ। मतलब शनिदेव मंदिर के पुजारी छै? हाँ, तऽ एहिठमा बौआजीके टीम जतेक छनि, चंदन पंडित और बहुत सबके तऽ हम चिन्हतो नहि छियै, ओसब एलै एहिठमा नहि देखलकै तऽ सबटा कल तोड़ि देलकै, गेट तोड़ि देलकै, सबटा बॉल ततेक जतेक रहै सबटा कुर्सी तुर्सी डोल तोल सब फेंक देलकै। ओकरा नहि भेलै तऽ ई बौआजी छथिन के? अरेरके छै जी, अरेरके छै बौआजी चंदन सब ओकर ग्रुपे छै पूरा। बहुत पूरा नागदह बुलेटसँ अहाँके पूरा घुमलै आ तकर बाद एतऽ नहि भेटलियै तऽ घर पर सब उठा कऽ आओर हमरा बहुत मारलक। देख सकै छियै पूरा। एहिसँ पहिलेहो कोनो तरहके विवाद रहै या फिर? आइ तक नहि कोनो बात हमरा सबके बातचीत। अपने आप आबि कऽ अहाँके साथ मारपीट केलक एहन? हमरा सबके मतलब वएह जे हुनकर जे प्रचार तचार जे फेसबुक पर लिख दै छियै तऽ ओहिके अथीमे जे हुनकर तू किया करै छी? किनकर प्रचार लिखै छलियै? तऽ डॉक्टर विजय मृणाल के। अच्छा, डॉक्टर विजय मृणाल जे निर्दलीय चुनाव लड़ि रहल छथि हुनकर प्रचार के लेल अहाँ फेसबुक पर लिखै छलियै, ओहि लेल अहाँ साथे मारपीट? हाँ हाँ। ओ किनकर आदमी छलखिन से? विनोद झा नारायण, बीजेपी के विधायक जी के आदमी। विधायक जी के थ्रू ई सब सबटा भेलै। कतेक आदमी से आयल छलै और कतेक बजे के समय? 25टा बुलेट छलैया, ओहि पर 2-2 3-3 आदमी के छलैया और सब घीच कऽ जहाँ तहाँ पूरा ई सबमे पूरा सब मारने छै, ई सब पूरा अहाँके मारने छै सब पूरा। कतेक बजे के घटना है? 9 बजे के बाद। एहिसँ पहिले कोनो तरह के वाद विवाद नहि रहै? नहि, ई बस हुनकर अहाँ प्रचार प्रसार करै छलियै ओहि लेल अहाँके साथ ई घटना? हाँ, जे हुनका सन हुनकर प्रचार क्या करै छै। देख सकै छियै एतेक दुखद घटना जे मंदिर के एकटा पुजारी छथिन हुनका साथ एहन तरह के मारिपीट कयल गेलै और देख सकै छियै जे पूरा हाथ में निशान, जे मतलब लागै छै जे घिसटा घिसटा कऽ हिनका मारल गेलै। एते भूत रहै जे देख लियौ सब दारू पीने रहै और पूरा गाँव के बीचमे गोली मारऽके धमकी, मारि देबो आ गाँवके कोइ आदमी तोरा गवाहो नहि देतौ। एते पूरा गाँव में अगर घुमलत बुलेट लगत तऽ केओ खड़ा नहि उतरलत। फेर किछु ग्रामीणमे से किछु आदमी रहै जे फेर बचेबो केला। फेर बहुत मारलाके बाद हमरा जे छै से गाड़ी पर उठा कऽ लऽ जाइत रहथि, फेर उतारि कऽ जे छै से ओहिमे लगभग 50-60 आदमी बता रहल छै आयल रहै, तऽ कतेक आदमीके अहाँ 4-5 आदमीके कमसँ कम पहचान हेबै? ओ सब दिनसँ मतलब बौआजीके और चंदन आ पंडित सबके तऽ नाम जनै छियै, बाँकी हम तऽ बहुत लोक रहै आ सब अरेरेके रहै। हाँ, अरेरेके रहै सब, जहाँ तहाँसँ खाली मारै तऽ कथी चिन्हबै हम? ई प्रशासन के घटना के सूचना दिलियै? हम एकटा छोट क्लिप बनेने छियै वीडियो, जाहिपर हम सूचना एतऽ जहन तोड़ैत रहै तऽ हमरा फोन गेल जे शनि मंदिर तोड़ि रहल है, बॉल तल पूरा तोड़ि देलक है। तऽ हम चुनाव आयोगके और प्रशासनके कहलियै जे सम्बन्धित अधिकारी तक ई वीडियो पहुँचाए जे एना एना हमरा पर घटना भऽ रहल है। तात हमरा किछु कहने नहि रहै कि वीडियो देखैत और अहाँके ओ वीडियो खतम भेलै, बन्द केलियै, तर हमरा घरपर उठा कऽ हमरा जे छै से दुर्गा स्थानमे मारिते आनलक और फेर लग जाके रहै जे एकरा मारि दियौ, ई कऽ दियौ, बहुत सारा बहुत चीज सब बजलै, धमकी देलक। देख सकै छियै जे एकटा चुनाव प्रचार हिनका करनाइ पड़ि गेलै महंगा। बता दी जे विधायक जी के आदमी आबि कऽ लगभग 50-60टा संख्यामे आबि कऽ मंदिरों के साथ तो दुर्व्यवहार केलकै, कॉल के तोड़ि देलकै, जतेक लाइट सब छलै तोड़ि ताड़ि देलकै और मंदिर के क्षतिग्रस्त केलकै। साथमे पुजारी जी के जान से मारऽ के नियत से आबि कऽ सब शराब के नशामे जे आचार संहिता लागल छै तऽ ओहि स्थितिमे आबि कऽ एहन तरहके घटनाके अंजाम देलकै। बता दी जे आचार संहितामे प्रशासन हर चौक चौराहा पर टाइट केने छथिन, मगर ई जे गुंडागर्दी वाला काम करै छै, ई जे धर्म के साथ खेलवाड़ खेलबाड़ करै छै, मंदिर के साथ एहन तरह के मंदिर के पुजगरी के साथ मारपीट करै छै, कतौ ने कतौ निंदनीय छै। पर हम प्रशासनो से आग्रह करब जे सख्त से सख्त कार्रवाई करियौ, पहचान कऽ कऽ। आ हिनका पास एकटा वीडियो क्लिप सेहो छै, ओहिमे जतेक आदमी देखाइए हुनका ऊपर सख्त से सख्त कार्रवाई कयल जाय। से लऽ कऽ जे मंदिर के बोर्ड बनल छै सबटा तोड़ि ताड़ि देने छै। देखियौ हनुमान जी के जे ई प्रतीक छै, जे हिंदू धर्म के प्रतीक बतायल जा रहल छै, और बीजेपी एनडीए इएह पर राजनीति करै छथि, मगर हुनकर आदमी आबि कऽ एहन तरह के मतलब मंदिर के साथ खेलबाड़ केलकै। और बोर्ड देखा दै छी जे शनिदेव मंदिर के ई बोर्ड लागल छलै तकरा तोड़ि ताड़ि देलकै, ई बड़का बोर्ड लागल छलै तकरो झुका देलकै, और मंदिर के जतेक कुर्सी टेबल सामान सब छलै सबटा ई नाला में खत्ता में फेंक देने छै। आ चापाकल ओहि साइड जे विजुअल के माध्यम से देख रहल छी, चापाकल के तोड़ि ताड़ि देलकै। ई कतौ ने कतौ धर्म के साथ खेलबाड़ कऽ रहल छै। ई राजनीतिक में वोट मांगऽ के लेल जनता से प्यार से वोट मांगल जाइ छै। ई बेनीपट्टी क्षेत्र में एकटा आतंकवादी के रूप में ई एकटा मंदिर के साथ खेलबाड़ करऽ के लेल, एकटा जनता के साथ खेलबाड़ करऽ के लेल आबि गेल छथि और एहन तरह के घटना के अंजाम दै छथिन। और कुछ ग्रामीण छथि, हम बातचीत करब और जानकारी लेब। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै? हमर नाम विजय कुमार भेल, एतयके ग्रामीण। हम नागदा हमर गाम भेल। और ये मंदिर पर प्रहार यानी एकटा आस्था पर प्रहार छै, कारण मंदिर एकटा शिव तारकेश्वर मिश्र के नहि छनि, पूरा गाँवके छै, यानी पूरा गाँव पर हमला भेलै और एकटा सनातन धर्म एकटा मंदिर पर हमला भेलै जे बहुत ही निंदनीय अछि। और तारकेश्वर मिश्रके एकटा प्रचार करैके लेल बीझा मिनालके समर्थन करैके, कारण यदि 11 गो प्रत्याशी यहाँ देखै छियै तऽ हिनका सिवा कोनो प्रत्याशी अहाँके नहि दिखाइए, तऽ ताहि प्रचारके वजहसँ हिनका पर ई घात भेलनि। और ई घात यदि हिनका पर होइतनि तऽ ई एकटा विषय छलै, पर मंदिर तकके नहि बख्शल गेल। ई एकटा सनातन जे पार्टी कहै छै हम सनातनके छी, वएह सनातन पर वार कऽ रहल छै। जे जंगल राजके कहै छै जंगल राज छै, वएह जंगल राजके बढ़ावा दऽ रहल छै। ई बहुत निंदनीय अछि, दुखद अछि। एहन तरहके घटना सबके अपन अपन व्यक्तिगत विचार होइ छै, और एहन तरहके घटना कहीं ने समाजमे की संदेश देतै? सर समाजमे बहुत दिशाहीन अछि, समाजके बहुत विकृत कऽ रहल अछि। एहि तरहके घटना निंदनीय अछि, नहि हेबाक चाही। समाज एहिसँ आक्रोशित अछि। की नाम भऽ गेल, अपन परिचय? हमर नाम है राजीव झा, घर भेल हमर सरिसब बेनीपट्टी नगर मंडलमे 22 नंबर 20 नंबर वार्डमे। हम जैसे पूर्वमे अहाँके अखनो वर्तमानोमे जे छै से अहाँके नगर मंडलके पदाधिकारी छी, तऽ हिनकर विचारधारासँ हम काफी इम्प्रेस भेल रही, जिनका विचारधारामे हम अयलहुँ। बुझलियै जे एन डी ए गठबंधन जे केलकै गलत काज, ताहि दुआरे हम एहिमे अयलहुँ। एकटा बात हम पूछऽ चाहै छी, जतेक एतऽ देखै छी अहाँ कार्यकर्ता होइ कि नेता होइ या जे आम जनता होइ, कोनो कोनो गाँवके जाहि गाँवके छथि, ई केओ एन डी ए के बाहरके नहि छथि। हमसब हमेशा जीवन भरि जहियासँ ज्ञान भेल वोटर भेलहुँ तऽ हमसब बी जे पी या एन डी ए के समर्थक रहलहुँ। आइ अगर ओ विचारधारा हमरा ओ सही नहि देख पा रहल है तऽ एहि बिना हम मारि देबै, ककरो आबि कऽ मारि देबै हमरो गाड़ीके। सबके अपन व्यक्तिगत विचार होइ छै जे हम ओ पार्टीके समर्थन करब, हम ओ नेताके समर्थन करब। अगर केओ एहन तरहके समर्थन करै छथिन तऽ ओकरा जान से मारऽके नियतमे ई कते केहन संदेश जेतै समाजमे? बिल्कुल यहाँ के जे छै ने शोभनीय नहि छै, बहुत खराब छै। चाहे कोनो वर्गके होइत केओ होइत, हुनका पर एहि तरहके माहौल बनेनाइ, भगवानके मूर्ति तोड़नाइ, एकटा विकलांग आदमी छथिन हुनकर भेज देनाइ। हमरा अपना गाड़ीसँ प्रचार करै छी, हमरा एकटा गाँव नवकरीमे हमरा गाड़ीके पछा कयल गेल, एक मतलब कमसँ कम 5 किलोमीटर हमरा पछा केलक गाड़ीके ओहि एरियामे। हमरा एकटा हमारा काफी बुजुर्ग कार्यकर्ता छथि सिंहेश्वर कामत, जिनकर घर छनि अहाँके बिशनपुर। हुनका काल्हि कोन हमरा गाड़ीमे बैसल रहै तऽ हमसब ओहि ढंगामे, तऽ हुनका एकटा फोन अयलनि, ओ पार्टीसँ फोन नहि रहनि, लोकल केओ गुंडासँ फोन करवायल गेलनि, हुनका धमकायल गेलनि। ओकर ठीक 5 मिनट बाद हमरो फोन आयल, बट हमरा धमकेलक नहि, हुनका धमकायल गेलनि जे अब आपको सस्पेंड कर देंगे, ये कर देंगे, वो कर देंगे। पार्टीसँ कहियो शीर्ष नेतृत्व जे छै मोदीजीके जे बीजेपी छनि ओ एना धमकबै नहि छथिन। हिनकर मोन बढ़ि गेल छनि, माननीय विधायकके मोन बढ़ि गेल छनि। 20 सालसँ ओ राज करै छथिन, पब्लिकके ओ ओझरा कऽ पब्लिकके बुर्बक बना कऽ 4 किलो राशन दै छी, 5 किलो दै छी, 10,000 रुपया दै छी, नहि तऽ अहाँके पाइ छीन लेत मोदीजी। पब्लिकके बरगलबै छथिन। पब्लिक पूरा ठानि लेने छै जे एहि बाजी हमसब जे एक्चुअल जे नेता छथि, जे समाज से भी एक्चुअल छथि, डॉक्टर बीझा मिनाल, तिनकर समर्थनमे सब आबि गेल छै। ई नंबर 1 पर अहाँके हिनका नीचाँमे केओ दूर दूर तक हिनका आसपासमे नहि अइ। ताहि दुआरे ईसब बोखला कऽ गुंडासँ बाहुबलीसँ ईसब कमजोर तकबाके मारै छथिन, पीटै छथिन। लोकतंत्रमे हम मोदीजीके हम मुर्दाबाद नारा नहि लगा सकै छी, राहुल गांधीके मुर्दाबादके नारा नहि लगबै छियै। काल्हि सुनि राहुल गांधीके बहिन औतै अहाँके मधुबनी जिलामे या रेलमे कतहु औतै तऽ केओ की बीजेपीके आदमी हुनका जाकऽ जिंदाबाद करतै ओतऽ एन डी ए के कि मुर्देबाद करतै अगर जेतै तऽ? देख सकै छियै जे जतेक लगभग सैकड़ों के संख्या में देख सकै छियै जे एतऽ ग्रामीण सब छथि और सबके अंदर एकटा नाराजगी देखल जाइ छै। ई कहीं ना कहीं हिंदू धर्म के साथ खेलबाड़ वाला बात आबि आबि गेलै। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल मोहन झा। एतयके ग्रामीण छी? जी जी, परजुआर पंचायत के छी। एहन तरहके घटनासँ की समाजमे संदेश जेतै? एक तऽ देखियौ कार्यकर्ताके ऊपर हमला केलखिन ओ अलग बात छै, मगर मंदिरके पुजेगरीके ऊपर और मंदिरके साथ खेलबाड़ आ मंदिरके साथ क्षतिग्रस्त केलखिन, ओकर सामान जतेक आसन सब छलै फेंक देल गेलै, एहि पर की कहऽ चाहबै? हम की कहब, ई तऽ बड्ड नीक काज केलथि। कारण ई बेनीपट्टी विधानसभा एखनो मानि लिअ कहै छै देश स्वतंत्र छै, लेकिन बेनीपट्टी विधानसभा एखनो धरि स्वतंत्र नहि भेलैए। कारण जखने विधायक गुंडा भऽ गेल तऽ बाँकी हैत के गुंडा? हम अहाँ तऽ मानि लिअ 2 रुपया 4 रुपया या 5,000 पर बिकाइ छी, लेकिन जहन गुंडे भऽ गेलै विधायक तऽ एतुका लोक करतै की? तथापि गरीबक बच्चाके मालके अबैके लेल जँ प्रशासन जँ नहि कार्रवाई करै छथि तऽ हमरा सब अनशन पर बैस जायब, चाहे जतेक हुनका हिम्मत हेतनि, जतेक कुदरत करऽ के हेतनि, ताहिके लेल हमसब मरऽ के लेल तैयार छी, गोली खायके लेल तैयार छी, बुझलियै ने? लेकिन बेनीपट्टी जनता बुझऽ, बेनीपट्टी विधानसभा के जनता बुझऽ जे आइ ककरो बेटा आगू बढ़तै या ककरो केओ सपोर्ट करतै तऽ लत्ता जूतासँ बान्हि कऽ मारतै, घरसँ घीच कऽ मारतै। तऽ आइ हमरा मारलक, काल्हि ककरो मारतै। तऽ बेनीपट्टी जनताके धिक्कारैत जो विनोद नारायण झा गुंडा बनेने अइ, गुंडाके पोसने अइ आ ओ गुंडाके मानि लिअ आजाद देने अइ। ताहिके लेल जो केओ एलै, मीनाल जी एला, जब हम ठाढ़ भेलहुँ, निर्दलीय प्रत्याशी छथि, हुनका लोक सपोर्ट करै छनि, तकर ई मजबूरीके फायदा हमरा सबके ककरो डेंगबै छथिन, ककरो घोरै छथिन। ई हुनका तऽ बुझऽमे आबि गेल छनि मोदी जी सब मानि लिअ खिलाफ नहि छनि, लेकिन एहिबेर विनोद झा साफ छथि एतऽसँ, एहिबेर विनोद झाके कतहु नहि चौड़ा छनि। ताहिके वजहसँ ई आदमीके खोजि खोजि कऽ लबै छथि आ सबके पिटबबै छथि। हुनकर तऽ काज आब ओतबे रहि गेलनि। देख सकै छियै जे जनताके अंदर नाराजगी, जे लगातार सब आदमी एकेटा विरोध करै छथिन जे मतलब कोनो कार्यकर्ताके साथ एहन तरहके घटना हेतै ओहो कहीं ना कहीं खराब छै, मगर एकटा मंदिरके साथ खेलबाड़ और मंदिरके पुजेगरीके साथ खेलबाड़ कहीं ना समाजमे बहुत ही गंदा मैसेज हेतै। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। सब मेजर कृष्णकांत झा। ये जो कार्रवाई हुई है इसकी मैं घोर घोर निंदा करता हूँ और भर्त्सना करता हूँ, ऐसा नहीं होना चाहिए। देश में कहल जाइ छै जे विपक्ष पार्टी के कहै छै जे बीजेपी धर्मे के नाम पर राजनीति करै छै, ई भगवे झंडा पर राजनीति करै छै, मगर मंदिर के साथ खेलबाड़ करै छै, मंदिर के तोड़ फोड़ दै छै और कोनो विधायक जी के कार्यकर्ता, ओहो बीजेपी के विधायक जी के कार्यकर्ता एहन तरह के काम करै छथिन, हुनका ऊपर एहन तरह के आरोप लागै छै, तऽ केहन संदेश समाज में जेतै? ये समाज में बिल्कुल गलत संदेश जा रहा है। हम लोग दीनदयाल और श्यामा प्रसाद मुखर्जी के सपनों को साकार करने में लगे हुए हैं और इस ये जो मैं आपको बार बार यही बता रहा हूँ, इसकी घोर निंदा करता हूँ और मैं कुछ नहीं अपना वक्तव्य दूंगा। देख सकै छियै लगातार सब आदमी में नाराजगी छै और मन में आक्रोश छै जे एहन तरह के घटना कहीं ना कहीं बहुत ज़्यादा मतलब एकटा धर्म के साथ खिलवाड़ वाला बात भऽ जाइ छै। अहाँ सबसँ आग्रह करब जे वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि प्रशासन के नज़र तक ई वीडियो जाए और जे एहन तरह के आपराधिक गतिविधि के लऽ हुनका ऊपर सख्त सख्त कार्रवाई हो। तब तक के लेल अहाँ सब देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।